आदरणीय दर्शक वृंद नमस्कार। अपन विशेष में स्वागत करै छी। स्थानीय तह के चुनाव भेला करीब करीब 1 साल भऽ चुकल छै आ एहि बीच में बात कयल जाय तऽ स्थानीय तह के जे जनप्रतिनिधि सब छै से अपन अपन हिसाबसँ काज कऽ रहल छै। कते काज कर हेतै या कते काज 5 साल में पूरा हेतै ई तऽ मूल्यांकन करऽ के बाकिए छै। यद्यपि जनप्रतिनिधि कते काज केलकै 1 साल में ओहो जे नागरिक छै ओ सब अपन देख रहल छै, मूल्यांकन सेहो कइए रहल छै आओर जतऽ समस्या होइ छै ओतऽ आलोचना सेहो कइए रहल छै। पछिला समयके बात करी तऽ जनकपुर धाममे एकटा विवाद देखल गेलै। जनकपुर धामके जे भानु चौक छै तऽ भानु चौकमे कोनो समयके बात करी जे मधेश विद्रोह भेल रहै 2063 में, तऽ तहिया ओ स्मारकके हटाओल गेलै या तोड़ल गेलै कहल जाय। आ ताहिके बाद अखन आबि कऽ ओतऽ फेर स्मारक राखऽके तैयारी भऽ रहल छै आदिकवि भानुभक्त आचार्यके। लेकिन एहिपर विरोध शुरू भेलैए, विशेष कऽ कऽ मधेशके दल सब विरोध जनाबि रहल छै कि एहिसँ रमेश महतो जे पहिल मधेश आन्दोलनके पहिल सदस्य सही छलथि तऽ हुनकर सालीके जे बनऽ पड़लै से हुनकर सबके विशेष मांग रहल छै। एहिपर प्रदर्शन सेहो भेलै आओर तनाव आ विवादके बीच मेयर मनोज कुमार शाह से ओतऽ शिलान्यास सेहो कयल गेलै भानुभक्त आचार्यके सालीके। एहि विवादके विषयमे सेहो बातचीत करब। एकर सङ्गे जनकपुर धाममे 1 सालमे की परिवर्तन एलै, अतुका जे नगर प्रमुख छथि ओ की की काज केलकै आ की की योजना छै यावत विषयमे हुनकासँ बातचीत करब। अखन स्टूडियोमे उपस्थित छथि अतिथिके रूपमे जनकपुर धामके नगर प्रमुख मनोज कुमार शाह। सबसँ पहिने हुनका स्वागत करै छी। अपनेके स्वागत छै। सम्पूर्ण दर्शक वृन्दमे हार्दिक प्रणाम करै छी। शुरुआत हम 1 सालमे अपने की की केलिए आ की की आपके योजना छै बाकीके 4 सालके लेल ओ विषयमे चर्चा करब। लेकिन जे अखनका रिसेंटली एकटा जे घटना भेलैए जनकपुर धाममे, जेनाकि अपने सबके एकटा योजना छै ओहि जे भानु भक्त आचार्यके जे प्रतिमा या तोड़ल गेलैए मधेश आन्दोलनके समयमे, तऽ ओ प्रतिमाके फेर राखल जाय या नया प्रतिमा ओहि राखल जाय, स्मारक बनाओल जाय, से अपने सबके इच्छा छै। ओहि अनुसार बजट छुटेलियै, काज आगाँ बढ़ौलियै, शिलान्यास सेहो भेलै तनाव आ विवादके बीच। आ ओहि विशेष कऽ मधेशके नेता सब विरोध जनाबि रहल छै, जसप लोकसभा जनमत लगायतके जे मधेशके नेता सब छै ओ सब विरोध जनाबि रहल छै कि ई मधेश आन्दोलनके भावना विपरीत अहाँ सब आगाँ बढ़लियै। ओहि रमेश महतो जे मधेश विद्रोहके पहिल शहीद छथि हुनकर सालीके रहऽके चाही, तहियाके भावना ई छलै से हुनकर सबके कथन छै। तऽ एहिपर अपनेके की छै प्रतिक्रिया? सम्पूर्ण गोटेमे नमस्कार। सबसँ पहिने तऽ अमर शहीद रमेश महतोजी प्रति हार्दिक श्रद्धा सुमन अर्पण करऽ चाहै छी, सङ्गे हुनका उच्च सम्मान करऽ चाहै छी। अखन ई 62-63 मे जे जन आन्दोलन भेल जकरा नागरिक समाज अगुवाई केने रहै, तहिया ई मधेशवादी दल कहि कऽ नहि रहै, अपनेके जन आन्दोलनसँ गणतन्त्र देशमे स्थापना भेल और नागरिक सरोकार जे गंगा इंजीनियर गंगा प्रसाद शाह, राम सरोज यादव सब नागरिक समाज सब एहि आन्दोलनके अगुवाई करथिन। तऽ निश्चित रूपसँ आन्दोलनमे जे एकटा भेष अबै छै ओहि टाइममे भानुभक्तजीके जे स्टैचू रहै, स्टैचू तऽ नहि हटायल गेलै लेकिन हुनकर प्रतिमा जे लागल रहै से ओहिठामसँ हटा देल रहै, ई बात निश्चित छै। तकरा बाद अपनेके 72के संविधान एलियै, 72के संविधानके बाद फेरसँ 6 महीना बन्द भेलियै, 6 महीना बन्द भेलाके बाद 74के निर्वाचन भेलै, निर्वाचन भेलाके बाद एहिठाम जे छै से जसपाके मुख्यमंत्री जी लालबाबू राउत जी छलाह, हमरा सबके हमरासँ पहिने एहिठाम लालकेश्वर जी नगर प्रमुख जी छलाह। तऽ शहीदके उच्च सम्मानके लेल जनकपुर धाम उप महानगरपालिका एकटा बहुत बड़का साहसिक कदम चाललकै आ ओहि कारण जनकपुर धाम उप महानगरपालिका अखन शहीद गेटके निर्माण केलकै। तऽ हमरा सबके जनतब जतेक ओहिठाम देखबै कि सौ शहीदके लेल सब गोटेके उच्च सम्मान कयल जाय, सब गोटेके ओतऽ राखल जाय, शहीद अवसरपर हुनका सबके माल्यार्पण कयल जाय, हुनका सबके याद कयल जाय, ताहिके लेल शहीद गेटके स्थापना भेलै। पहिने शहीद गेट नहि रहै। तऽ भेलै जे अहाँके मुख्यमंत्री जी आ तकर बाद जे छै से मुख्य हमरा सबके नगर प्रमुख जी लालकिशोर जी स्थापना केलाके बाद तऽ हुनका तऽ उच्च सम्मान देबऽके बात है। एम्हर हमरा सब एहि निर्वाचनके भऽ गेलाके बाद, निर्वाचन भेलाके बाद अपनेके विश्व हिन्दू परिषद हमरा सबके ज्ञापन पत्र देलकै अपनेके, जेना ई विद्यार्थी संगठन जे लोसपाके विद्यार्थी संगठन नहि बनाउ कहिके ज्ञापन पत्र देलखिन, ताहि हिसाबसँ एहिसँ पहिने ओ ज्ञापन पत्र देलखिन। ज्ञापन पत्र देलाके बाद हम एकरा जे छै से बोर्डके चर्चामे लऽ गेल। ओहि क्रममे अपनेके 2टा सर्वदलीय बैठक भेलै, एकटा बृहत्तर जनकपुर क्षेत्र विकास परिषदमे अपनेके विवाह पञ्चमीके अवसरपर जे बैठक भेलै ताहिमे हम चर्चा केलियै बातके कि जे छै सर्वदलीय रहै, ओहिमे विष्णुदेव शाह जी अहाँके जसपाके, लोसपाके अहाँके मनोज चौधरी जी, तकरा बाद जनमतके बी पी शाह जी, ओहिठाम उद्योग वाणिज्य संघके जितेन्द्र महासेठ जी, अपनेके सम्पूर्ण गोटे जे बैठकमे रहै तऽ ओहिठाम अहाँके प्रफुल्ल राज घिमिरे जी, गणेश झा जी, सम्पूर्ण गोटे बैठकमे रहथिन। तऽ ओहिठाम ई एजेंडाके लेलाके बाद सब सम्मतसँ सब गोटे स्वीकार केलखिन। आ नहि आदि कवि छथिन जे नेपालीमे रामायण लिखलकै आ सम्पूर्ण नेपाली जगतमे रामायणके प्रचार केलखिन। और रामायणमे सीताजीके पात्र की छै, चरित्र की छै, सब गोटेके बुझल छै, सब गोटेके पढ़ऽमे एलै आ ताहि कारण सब गोटे जनकपुर जे छै से विजिट कऽ रहल छै। पर्यटनके एकटा जे छै से सस्ता छै हिनका जे छै से, जेना अहाँके एहिठाम मुरली चौक पर विद्यापति स्मारक छै, तऽ विद्यापति जी भानुभक्त जीके राजनीतिसँ अलग राखल जाय, ई राजनीतिके कोनो सम्बन्ध नहि भेलै। एहि कारण रमेश महतो जीके उच्च सम्मान नहि भेलै से बात नहि छै, हुनका लेल उच्च सम्मानमे शहीदके निर्माण भेलै। आ अखन जे छै से भानुभक्त आदि कवि भानु चौक छै, सब गोटे सब दिनसँ भानुभक्त चलै छै आ ओ श्रेष्ठता छै, ताहि दुआरे निर्माण कयल जाय से ओ सहमति देलकै। तकर बाद जनकपुर धाम उपमहानगरपालिकामे जे 35 गोटेके हमरा सबके बोर्ड छै, ओहिमे सर्वदलीय बोर्ड छै। ओहिठाम जसपा आ लोसपाके सेहो वार्ड अध्यक्ष हमरा सबके बीच छथिन। और हमरा सबके एकटा मित्र छथि 3 नम्बरके वार्ड अध्यक्ष दीपेंद्र जी, ओ हमरा सबके प्रस्तावो लेलखिन कि जे छै से भानु स्मारक बनक चाही। ओहि बोर्डसँ सर्वसम्मति पास भऽ गेलै। अखन एकटा बात अपने लेली कि हमरा सबके इच्छा छै जे भानुभक्तके स्मारक बने, ई मात्र हमर इच्छा नहि या हम अपना मनसँ नहि, हम सब गोटेसँ आग्रह करऽ चाहै छी कि जनभावना मुताबिक जे हिसाबसँ ज्ञापन पत्र हमरा लेली विश्व हिन्दू परिषदके द्वारा या सर्वदलीय बैठकमे जे बात हमसब उठेलियै या बोर्डसँ जे पास भऽ कऽ भेलै, तऽ नगो नगर सभासँ अखन ओ परिषदसँ पास भेलै। ओहि परिषदमे अपनेके 125 आदमी छै आ 125 आदमी विभिन्न दलके सम्पूर्ण सदस्य, वार्ड अध्यक्ष वार्ड सदस्य छथिन। और ओ परिषद भेलाके बाद अहाँके पुसमे ओ नेट पर राखल छै, माघ 15 गते अहाँके परिषद भेली जे नेट पर राखल छै ई सम्पूर्ण। तकर बाद अपनेके उपभोक्ता समिति गठन भेली, उपभोक्ता समितिके बाद शिलान्यासके बात एलै आ शिलान्यास जहन काल्हि हेतै, अखन जानकी नवमी जी के अवसर पर, जानकी जी के जन्मदिन के प्रकट दिन के अवसर पर जे छै भिनसर 7 बजे हमरा सबके शिलान्यास जहन राखल गेलै, ओहिसँ एक दिन पहिने मात्र परमेश्वर जी सी डी ऑफिस के बैठक में हमसब रही, लोसपा के जिला अध्यक्ष ओ हमरा फोन केला कि काल्हि खन एकरा स्थगित कऽ कऽ पहिने सार्वजनिक वार्ता होबऽ पड़लै, तकर बाद जे छै से शिलान्यास करब। तऽ ई बात केना एलै, कैला एलै? कैला कि जेना अपने कहलियै कि विशेष सहमति जुटि गेल रहै नहि पत्रसँ आ एक चरण के सर्वदलीय बैठक भऽ चुकल छै, ताहि बात से स्पष्ट एलियै दूटा दल खास कऽ हमसब अखन 10टा दल के ओहिठाम बैठक केने रही, नेपाली कांग्रेस, एमाले, जसपा, लोसपा, तमलोपा, अपनेके जनमत पार्टी, राष्ट्रिय स्वतंत्र पार्टी, माओवादी, ई सब राप्रपा, सब दलके बैठक बैठलाके बाद 8टा दल एमहर जे छै से लगभग कहलखिन कि जे छै से भानुभक्ताचार्यके ठीक छै बनल देवल जाय। लेकिन खास कऽ हमरा ओहिठाम परमेश्वर जी रहथिन, तकर बाद ज्ञान जी रहथिन, पशुपति यादव जी रहथिन लोसपा आओर जसपा से, 3 गोटेके भावना आयल कि नहि अखन जे अहाँके ज्ञापन पत्र देलक तकरा साथे पुनः वार्ता करू आ अखन ई काजके स्थगित करू, तत्काल सहमति बनतै तऽ बनू, नहि तऽ अखन नहि बनब, आ जँ बनायब तऽ रमेश महतोके बनब, से बात एलै, ओहिसँ पहिने नहि कही भेल। ताहि दुआरे अखन हमसब वार्ता केलियै, ओहि दिन वार्ता केलाके बाद अखन ज्ञापन पत्र देने छै। मतलब अहाँ सब सोचने नहि रहियै कि विवाद हेतै, से नहि सोचने रहियै? हमरा एहि पर जे राजनीतिक सोच कही कि रमेश महतो जीके उच्च सम्मानके साथ जहन सड़क निर्माण भऽ गेलै तऽ आगाँ हमसब बढ़ी। और एहि चौक पर जे छै से भानुके लिए ट्रैफिकके समस्या भऽ रहल छै, बीचमे एकटा अहाँके लाइट छलियै आ ओ छोटे टा बनतै बीचमे। आब तऽ ई खदिया रहि गेलै, आब खदिया कहिया एहि जे स्मारकके रूप हेतै तऽ आओर समस्या होबऽ छै। नागरिक समाज जे अगुआ साथी सब छथिन, कैला तऽ राजनीतिको दलके भावना बुझबाक चाही जे जनभावना छै, राजनीतिको पार्टी जनभावना से चलै छै और जनताके कल्याणके लेल कोनो राजनीति शब्द अबै छै। लेकिन ओ सब तऽ ई कहि रहल छै जनभावना ई छै कि ओ जे रमेश महतोके शालिक बनऽके चाही, और मधेश आन्दोलनके मैंडेट छै। न्यूजके मीडियाके आइ काल्हि सोशल मीडियाके युग छै, ओहिमे अहाँ सर्वे प्रकारके चलि रहल छै, ताहिमे बुझऽमे आबि गेल हैत कि एहिसँ कतेक भावना की छै। एहिमे हम बहसके विषय नहि बनाबऽ चाहै छी, बरु हम हाथ जोड़िकऽ आग्रह करै छी जे नगरपालिका कदम उठेलकै से ठीक कदम छै, आ एकरा सबगोटे मिलकऽ सहयोग करी और जे विशेष सुझाव हुनका सबके तरफसँ एतै से सुझाव ग्रहण करऽके लेल हम तैयार छी। ओहि जे भानुभक्त आचार्यके शालिक बनऽके चाही एहिमे तर्क की छै अपनेके? कैलाकि एकटा जे सब विरोध जनाबि रहल छै हुनका सबके ई तर्क छै कि एकटा गैर मधेशी के शालिक मधेशमे बने, मुदा मधेशीके शालिक जे मधेशी सब योगदान देने छै, चाहे दुर्गानन्द झाके बात करी या गजेन्द्र नारायण सिंहके बात कयल जाय, नहि बहुत सारा मधेशी लोक छै जे सब बहुत योगदान देने छै देशके लेल, नहि लेकिन हुनका सबके शालिक कतहु पहाड़मे अहाँके नहि भेटत। नहि, या विद्यापतिके बात करी, मिथिला अपनेके नहि बुझल, इलाम हमसब गेल छलियै भ्रमण, इलाम, इलाम कतऽ छै? अखन पूर्वी नेपालके पहाड़मे छै, ओहिठाम अथी विद्यापति चौक छै। अपने जानिए हेटौड़ामे अपनेके देखबै तऽ दुर्गानन्द झाके शालिक लगेने छै आओर हुनको प्रतिमा छै, हुनको सम्मान उच्च सम्मान भेटल छै। रहि गेली कथी, ई शब्दसँ कनिक चित्त दुखै छै। हमसब एहिठाम 7टा प्रदेशके जे अखन कल्पना जे प्रतिमा कतौ होनाइ आ ओकर बृहत एकटा प्रचार प्रसार करी, एकटा चौकके निर्माण करी, तेहन किसिमके चौकके निर्माण नहि करै छै। निर्माणमे आ पुनर्निर्माणमे फरक छै। हमसब निर्माण करऽवला होइ छी के भानु चौक अहाँ अगर पूछब अपनेके कि अहाँ जेबै कतऽ, रेलवे स्टेशन कोन दऽ कऽ जेबै, तऽ अहाँ की कहबै, कोन चौक दऽ कऽ जायब, भानु चौक दऽ कऽ जायब कहै छी कि नहि कहै छी? या कोनो अभी हमरा सबके जे पुस्ता छै से तऽ भानु चौक नहि स्थापित बिसरने छै। तखन ई बात जबरदस्ती लादब ई कते तक न्याय रहतै? यहाँ ठीक छै, अहाँ कोनो दोसर चौक बनि जाइ तऽ कि भानु चौक लोक एतुका बिसरि जेतै? तऽ जनभावनामे जे एकटा रिपोर्ट गेल छै ने, ओ भानुए चौक छै, एकटा ई तर्क नहि छै। दोसर बात छै कि सही छै ने कि लादल गेलै से तऽ छै ने, लादल गेलै कोन समय आ सुधारल जाय से तब कयल जा रहल, सुधारल जाय अगर तर्क रहितै ने। जेना अपने कहली पहाड़के विभिन्न ठाममे शालिक छै, ई तऽ एहन ठाम सबमे शालिक छै जेकर कोनो प्रचार प्रसार नहि छै या कोनो चौकके निर्माण नहि छै, ओहन कतौ नहि छै। अच्छा, एकटा बात अहाँके सबसँ पहिने कतऽ कन्फ्लिक्ट बुझा रहल अछि कि रमेश महतोके प्रति यदि साँचोके सम्मान देबऽ चाहै छी तऽ कि हुनका चौके पर आबिके सम्मान भेटतै? प्रश्न तऽ एतऽ छै। हम जनकपुर धाम उपमहानगरपालिका जहन शहीद गेट बनेलकै हुनका नामपर तऽ की छोट भऽ गेलै? तहन तऽ एकर मतलब भानुए चौक पर बनाबऽके चाही छल, कोनो दिक्कत नहि छै। अखने अहाँके 5 वर्ष लगातारके सरकार छलियै, कोइ नहि रोकलकै। कि जनकपुर उपमहानगरपालिकामे आइ तक कोइ एकटा निवेदनसँ माँग केलकै रमेश चौक बना देबोके? छै 7 वर्षमे 6 वर्षमे तऽ देखा दिअ, 5 वर्ष तऽ अखन ठाम प्रदेश प्रमुख छलियै, जे मधेशवादी दलके बात करै छी तऽ लालकिशोर जी छलियै, मुख्यमंत्री राउत छलियै, आ चाहे हमही 1 वर्ष छी, तऽ की 6 वर्षमे एकटा निवेदन आयल छै? तऽ या जे वार्ड अध्यक्ष साथी सब ओहिठाम पास केलखिन से अपना दलसँ सलाह नहि केलखिन, या हुनका मार्फत, या ओ नेटमे न्यूज या समाचार नहि देखै छथिन कि ओ वेबसाइट पर जे राखल छै किताब ओ कहियो पढ़ै नहि छथिन? तऽ स्वागत छै। अगर नहि बनऽके रहै तऽ जबरदस्ती जनभावना जे चाहतै से बनतै, पक्के मनो चाहतै से नहि बनतै, जनभावना अनुसार बनतै। आओर भावना कतऽ छै से अहाँ अपने समाज देख लेतै। एहि बातसँ एहिमे श्रेष्ठताके आओर राजनीतिकरणके आओर शहीदके एक जगह नहि लाबऽ पड़ै, से हम आग्रह करै छी। सहमतिके प्रयास? हँ, सहमतिके प्रयास भऽ रहल छै आओर हमर प्रयास है। आ की दिन प्रदर्शन होइ भेलै, विरोध भेलै? अच्छा, लेकिन विरोध तऽ होनाइ जरूरी स्थगित कयल गेल छै। विरोध स्थगित एहि दुआरे भेलै कि वार्तामे लेलियै सब दलीय दलके, तऽ ओ सब स्थगित केलखिन हँ। आ हमसब फेरसँ विद्यार्थियों संगठन सङ्गे वार्ता करबै आओर अन्य राजनीतिक सम्पूर्ण राजनीतिक दलीय संयंत्रके फेर लाउ बातके से कहने छथिन, तऽ दुनू सङ्गे वार्ता कऽ कऽ जे सहमति हेतै से प्रयास। अगर ओ सब अड़ान पर रहि गेलै तऽ समाज निर्णय करतै। ठीक कहली, बहुत बढ़िआँ बात छै। जनमत संग्रहके आवश्यकता पड़तै तऽ कऽ लेतै, या ओ सब की नीक चाहतै सएह हेतै। लेकिन अखन तक जनकपुर नगरपालिकाके निर्णय नहि मानै छै, बोर्डके निर्णय अगर नहि मानै छै तऽ समाज अगर निर्णय करतै, नगरवासी निर्णय करतै। हँ, एकदम निश्चित रूपसँ। अगर जे अभी हम निर्णय करऽके अधिकार हमरा नगरवासी देने छै तऽ नहि हम निर्णय केलियै। नगरपालिकाके बोर्ड अकेला मनोज नहि छै, नगरपालिकाके बोर्डमे 35 गोटे छै आओर नगरपालिकाके नगरसभामे 125 गोटे छै, 127 गोटे। तऽ सब गोटे मिलके जे निर्णय भेल छै ओ फेर बोर्डमे जेतै, हम अकेले तऽ बैक होबऽके प्रश्न नहि अबै छै। जी, आब किछु लोग की कहि रहल छै कि ई आब विवादेमे रहि जेतै, आबके 4 साल एहने रहि जेतै, सेहो कहल जा रहल छै। बात हमरा नहि बुझाइए, ई अहाँके लागि सकैए, लेकिन हमरा हिसाबसँ ओ सहमतिमे हेतै से हम विश्वास रखै छी। विश्वास होतै की से तऽ काल्हि ओ सब बैक होतै से अहाँके विश्वास छै? बैकके एहिमे प्रश्ने नहि छै। हम छै कि सहमति कऽ कऽ आगाँके रणनीति की हेबाक चाही, हुनको सम्मानमे की काम होबक चाही से एतै, आ हम सब मिलकऽ रमेशो महतो जीके चौराहा बनाबऽके प्रयास करथिन तऽ हम साथमे रहब, से हम विश्वास दिअबै छी। लेकिन ओ जगह भानु चौक छै, हुनका भानु चौक बना देबऽ पड़त। ओहि जे चौकके निर्माण हेतै, हेतै, ओहि खदिया रहि गेलै से बात नहि छै। नहि, खदिया तऽ अंदेशा लागि रहल छै जे एहिसँ विवाद शुरू भेलै। आब मतलब विवाद तऽ की छै, जहन आब एते बड़का देश एते बड़का आन्दोलन प्रत्येक 10 वर्षमे परिवर्तन होबे करै छै, ताहि दुआरे ई एगो विषय भेलै। आब आन्दोलन कोनो आवाज बिना आन्दोलन से नहि सुनल जाइ छै, लेकिन हमरा बुझाइए एकोटा निवेदन जँ हमरा लग आबि गेल रहितै, कतहुसँ ज्ञापन पत्र पहिनेसँ आबि गेल रहितै तऽ हमसब पक्के निर्णय नहि लैतियै। आशा करी ई विवादके निरूपण भऽ जाय, एकटा हँ राष्ट्रीय सहमति जे हुए, जे सहमति जुटे। जी, आब कनि प्रसंग बदलल जाय। 1 बरस अपने के करीब करीब भऽ चुकल। जी जी जी, 1 बरस जे मूलभूत समस्या सब छै या जे छलैया तऽ कतेक समाधान के लिए, कैलाकि अपने जेना एहिसँ पहिने चुनावके समयमे सेहो अपनेसँ बात केने रहियै जी, तऽ अपने किछु कहने रहियै कि 6 महीना हमरा टाइम देल जाए, 6 महीनामे ई काज करबै, से एकटा अपने फेरिस्ते कहने रहियै। अपने तऽ अपने कतेक काज गेलै से अपने कतेक याद अछि फेरिस्त, लेकिन हम स्पष्ट रूपसँ अखनो कहऽ चाहै छी कि जनकपुर धाम उप महानगरपालिकाके 1 वर्षके काजसँ हमसब पूर्ण रूपेण सन्तुष्ट छी। केना कऽ सन्तुष्ट छी? जनकपुरके सबसँ बड़का समस्या छै फोहर, आओर फोहर व्यवस्थापनके लेल अखन 12 बीघा जमीन लीज पर लेबऽके लेल सम्पूर्ण कागज प्रक्रिया पूरा कऽ अहाँके केन्द्रीय गोठीमे हमसब दर्ताके लेल पठा देने छी। केन्द्रीय गोठीके टीमके जनकपुरसँ विजिट करा देली आओर अपनेके हमरा सबके विश्वास दिएने छथि कि 10 से 15 दिनके भीतर अहाँके ओ निर्णय कऽ कऽ बोर्डसँ हमरा सबके जिम्मेवारी ओ दऽ देता आओर ओ लीज पर दऽ देता। तऽ हमसब जे छै से अखन अहाँके 2 करोड़ रुपैआ रखने छी ओकर बॉन्ड के लेल। हमसब तुरन्त टेंडर करबै आ फोहर व्यवस्थापन माने विसर्जन लैंडफिल साइड नहि बनेबै, आब आधुनिक लैंडफिल साइड बनेबै। एहि बीचमे अहाँके हमसब पीपी मॉडलमे जाकऽ प्राइवेट सेक्टरके सेहो फोहर व्यवस्थापनके लेल जे सेरिगेशन करऽ पड़तै, जे ओहिठाम अहाँके री हुनकर प्रोसेसिंग करऽ पड़तै, ओ सम्पूर्ण कार्यक्रमके जे छै से मशीन लगायल जेतै ओतऽ। ताहि प्रकारके सिनेटरी लैंडफिल साइड, आधुनिक सिनेटरी लैंडफिल साइडके एक कदम एहि वर्षमे हमरा सबके लक्ष्य छलै कि जगह प्राप्त करी, से जगह प्राप्त करऽमे लगभग हमसब सफल भऽ गेल छी। एकटा कलम अपने सबके जगह अपनेके बसहियामे 12 बीघा जमीन, राणा बकौलीसँ 17 बीघा जमीन, राणा बकौलीसँ दक्षिण 1 बीघा जमीन, अभी 30 बीघा जमीनके प्रक्रियाके लीज पर जनकपुर महानगरपालिका लेबऽके आगाँ बढ़ेने छै। एहि 30 बीघा जग्गा मध्ये 1 बीघा जग्गामे अखन हमसब छारा चौपायाके लेल अपनेके गौशाला निर्माण केली। यानी 12 बीघा भेलै for landfill site, landfill site गेल, आओर बाकी आओर 17 बीघा जे छै से विभिन्न कार्यक्रमके लागि, जेना अहाँके सेमिनार हॉल बनाबऽ पड़तै, हमरा सबके वाटर ट्रीटमेंट प्लांट बनाबऽके छै, सीवरेज प्लांट वगैरह बनाबऽके छै, तऽ ई सम्पूर्ण काजके लेल जगहके व्यवस्थापन पड़तै। बड़का समस्या तऽ ई फोहरके छै ने, गन्दगीके। हँ, तऽ गन्दगीके व्यवस्थापन अन्तिम मतलब लैंडफिलके कन्फर्म भऽ गेलै, 12 बीघा लगभग लगभग भऽ गेलै, 1 कलम बाकी छै। की बात? जे केन्द्रीय गोठीके बैठकसँ पास होबऽके बाकी छै। केन्द्रीय गोठीके सम्पूर्ण टीम जगह पर आबि कऽ विजिट कऽ कऽ पठा देल। मुख्य कामे बाकी छै ने? मुख्य बाकी अंतिम अंतिम काम बाकी जे छै अहाँके 20 टा कागजके आवश्यकता पड़ै छै। 20 में से 19 नहि, 20 के 20 कागज पुगल छै। आब तऽ अहाँके फोहर व्यवस्थापन मात्र स्थानीय सरकारके जिम्मेवारी नहि छै, प्रदेश सरकार आओर संघीय सरकारके सेहो जिम्मेवारी छै। लेकिन हुनका सबसँ हमरा सबके कोनो माँगके जरूरी नहि छै। केन्द्रीय गुठीमे जे काठमाण्डूमे छै ओहिठाम कनि एक धक्का दऽ देबऽके लेल आग्रह करै छी अपनेके। आब एकटा भेलै, ई तऽ बढ़िआँ बात अपने कहलियै। एकटा ई भेल। दोसर बात जे छै से छारा चौपायाके निर्माणके लिए, छारा चौपायाके लेल जे गौशाला निर्माणके लिए ओ अहाँके 10 दिनमे शुरुआत भऽ रहल छै। तऽ एहि चालू आर्थिक वर्षमे 2टा चीज हमसब आओर एकटा नीक काज केलियै कि प्रत्येक वार्डाके एकटा ट्रैक्टर दऽ कऽ फोहर व्यवस्थापनमे प्रत्येक गलीमे ट्रैक्टर जाय जे योजना छै। तऽ नेपाल सरकारके खरीद प्रक्रिया बड़ा झंझटिलो छै। एहिठाम 3 प्रकारके खरीद प्रक्रिया छै, जाहिमे अहाँके मैकेनिकल इंजीनियरके रिपोर्ट, जे अखन साइकिल प्रयोजनके बारेमे अहाँ सुनने हो, जे बेटी बचाओ बेटी पढ़ाओ अन्तर्गत जे साइकिल वितरण भेलै ओहिमे भ्रष्टाचारमे लोक पड़लै, तऽ गाड़ियो खरीद करऽमे जे छै से बहुत कठिन छै नेपालमे। लेकिन तथापि हमसब अखन 12 टा ट्रैक्टर खरीद भऽ कऽ आशय पत्र दऽ कऽ अन्तिम डिलीवरीके लेल जे से दऽ देली। यानी एहि चालू आर्थिक वर्षके भीतर जेठ महीनाके भीतर हमरा सबके ट्रैक्टर सप्लाई भऽ जेतै। तऽ प्रत्येक वार्डके एकटा ट्रैक्टर चलि जेतै। अपनेके एकटा बुझल होइत, हमसब एहि चालू आर्थिक वर्षके एकटा उपलब्धिके रूपमे फोहर व्यवस्थापनके लेल जे छै से 50 जनाके दरबन्दी क्रिएट कऽ कऽ परिषदसँ हमसब सफाइकर्मी राखऽके लेल जे छै दरबन्दी निकालने छी। आब नेपाल सरकार तत्काल बहाली नहि करऽ कहै छै, आब आर्थिक मन्दी देशमे चलि रहल छै, लेकिन तैयो हमसब जे ई नॉन ग्रेडमे जते कर्मचारी छै तकर बहाली कऽ कऽ फोहर व्यवस्थापनमे हमसब समझौता नहि कऽ सकै छी। लए तऽ सरकार कतबो कहतै तऽ हमसब फोहर व्यवस्थापन नहि करबै तऽ हमर सबके काजे इएह छै जनकपुर धाम उपमहानगरपालिका। जेना लैंडफिल साइडके अपने बात, एहिमे एकटा आओर बात जोड़ऽ चाहै छी, जेना लैंडफिल साइड एकटा अहाँके छारा चौपाया गौशाला, एकटा भेल जे ट्रैक्टर सप्लाइके लेल, आ एकटा दमकल खरीदके लेल प्रक्रिया सेहो हमसब आगाँ बढ़ा कऽ ऑर्डर दऽ चुकलियै असेंबल कऽ। तऽ दमकल जे आबि जाइ छै तऽ हमरा सबके जे अखन अग्नि लगै छै, जेना अखन अहाँके तुरन्त फोन एलै कि आगि लागल छै लक्ष्मीनियामे। आब लक्ष्मीनियाके आगि सेहो अखन धनुषा जिलामे जम्मा 3 टा पालिकाके पास दमकल छै। आब बताउ कते दुखद अवस्था छै। तऽ जनकपुर महानगरपालिका दमकल खरीद लेलकै आओर ओहो प्रक्रिया सम्पूर्ण पूरा कऽ कऽ चालू आर्थिक वर्षमे असेंबलके लेल दऽ देने छी। सम्भवतः 15 दिनमे हमरा सबके सप्लाई जहन भऽ जेतै तऽ जनकपुर महानगरपालिकाके दमकल शाखा, जनकपुर धाम महानगरपालिका भितरके सफाइ शाखा, तकर बाद अहाँके फोहर व्यवस्थापन आओर सुशासन। अखन देखबै कि नगरपालिकामे कर्मचारीके कारणसँ या कोनो सेवाग्राहीके तकलीफ नहि छै। अपनेके मुद्दा फाँट छै, मुद्दा फाँटमे देखू कि हमसब प्रत्येक हप्तामे 3 दिन मुद्दा देखै छियै आ 2 4 3 टा मुद्दा फैसला करै छियै। अखन 500 फाइल छलियै जाहिमे 60 से 70 मुद्दा फैसला भऽ चुकलै। तऽ द्रुत गतिमे जे छै से सेवा प्रवाह भऽ रहल छै। और अपने जनकपुरके एकटा बात मात्र जोड़ऽ चाहब तऽ फेर अपने प्रश्न कयल जेतै कि एहिबेर अपनेके धार्मिक पर्यटकीय नगरी विकासके रूपमे जहन देखऽके बात करबै तऽ देखियौ जानकी नवमी भेल छलै, सम्पूर्ण जनकपुरमे भक्तिमय वातावरण छलै। अहाँके एहिठाम इस्कॉन टेम्पलमे जे छै से भागवत कथा चलि रहल छलैए, एहिठाम अहाँके बिहार कुण्डमे जे है से रामायण कथा चलि रहल छलैए, कतहु नवाह पारायण चलि रहल छलै, कतहु अहाँके अष्टजाम चलि रहल छलै, जानकी मन्दिरमे जे छै रामकथा चलि रहल छलैए। तऽ सम्पूर्ण मेला व्यवस्थापन हमसब एकदम विवाह पञ्चमी, चैत नवमी, पूर्णिमा, तकरा बाद चैत नवमी, तकर बाद रामनवमी, चैत नवमी आ जानकी नवमी, ई सम्पूर्णके व्यवस्थित कऽ कऽ वर्ष भरिके पर्वके एकटा धार्मिक वातावरणमे परिणत कऽ कऽ एहिठाम सुशासन आओर धार्मिक पर्यटकीय नगरीके रूपमे विकास करऽके लेल हमसब आगाँ बढ़ि रहल छी। गन्दगीके बात करऽ चाहै छी जे अपने कहलियै कि एकटा दीर्घकालीन ई सोच छै, या तऽ एकर तऽ उपाय जे अपने कहलियै 12 बीघा जे लऽ रहल छै लीज पर, तऽ एकटा दीर्घकालीन जे व्यवस्थापनके बात छै एकर लेल अपने लऽ रहल छी ने। आ जाहि हिसाबसँ अपने एहिसँ पहिलका जे बातचीत भेल रहै अपन टेलीविजनमे, ताहिमे अपने कहने रही कि 6 महीना भीतरमे एकटा एहन स्वरूप तैयार करबै कि गन्दगी नहि देखेतै, एटलीस्ट ओते हमसब करबै से अपने कहने रहियै। ओहिमे कते सफलता हासिल भेल छै? ओहिमे 100% सफल छै। अपने कहलियै हमसब जेठ 10 गते शपथ ग्रहण लेने रहियै, अपनेके जेठ 10 गते ओहिमे 20 दिन बाँकी छै, आ ई जेठ 10 गतेके भीतरमे देखबै हमर 12 टा ट्रैक्टर चलि अतै आ प्रत्येक वार्डमे ट्रैक्टर आओर सफाइकर्मी चलि अतै। अखन जतबे जनशक्ति छै तहूमे परिवर्तन छै, एहिमे कतहु दू मत नहि छै। ई अपने बाजारके स्थिति अखन देख लेबै आ तकरा बाद जे ई अपने कहि रहल छी जनकपुर अखन सफा छै, पहिलेके साधारण पूरे सफा नहि छै, पूरे सफा नहि छै, लेकिन पहिले सब बनस्पत बढ़िआँ सफा छै। पूरा सफा करऽमे सफल नहि छै, एकदम खुलि कऽ कहमे कनिको लागल। अखन जाहि प्रकारके देशके परिस्थिति छै, जाहि कालसँ देश परिस्थिति काज करऽके अवस्था छै, जाहि प्रकारसँ अहाँके सरकार काम करऽके लेल रोकि रहल छै, ताहि हिसाबसँ हमसब बहुत सफल। लेकिन जी जान तऽ एहिमे लगबऽके छलै ने, जाहि हिसाबसँ बड़का समस्या पूरा लगेने छी आ लागल छै, ताहि दुआरे तऽ सफल छै। जी जान लगेने छी तब ने जगह प्रकरणके होइ, पी मॉडलके कानून बनाबऽके होइ, अपनेके ट्रैक्टर खरीदके होइ, या जे छै से कर्मचारी भरनाके प्रकरणमे होइ, ताहि दुआरे तऽ हमसब लागल छी। अपने स्वीकार करै छी कि जनकपुरके जाहि हिसाबसँ सोचने रहियै सफा करबै, ओ किछु साधन स्रोतके कमी भऽ सकै छै या बहुत कारणसँ ताहि कारण 100% नहि 100% नहि कऽ सकै। 100% कहिया भऽ जेतै? 100% तब भऽ जेतै जब सिनेटी लाइन फिर साइड बैसि जेतै। एहि चालू आर्थिक वर्षमे हमसब मुश्किलसँ 75% अचीव करऽ सकबै। जे 12 टा ट्रैक्टर आबि गेलाके बाद जब प्रत्येक वार्डमे एक एकटा भऽ जेतै तब अहाँके जनकपुर मूल रूपसँ साफ देखेतै। लेकिन प्लांट जे दिन लागि जेतै तहिया मात्रे हम 100%, 1 वर्ष आओर थप लगतै प्लांट लागल। अच्छा, ओहि गन्दगी व्यवस्थापन एकटा अपने कहलियै कि जाहि हिसाबसँ कऽ रहल छी ओहिमे किछु काज करब बाँकी अछि। ओहिमे एकटा बहुत बड़का काज हमसब केलियै जे अपने सबके प्रश्न आयल। अखन धार्मिक पर्यटकीय नगरीके रूपमे दूधमती कैरिडोर छै, तऽ दूधमती कैरिडोरके नदीके भाग छोड़ि कऽ दुनू कात अपनेके 11-11 मीटर हमसब पास गेल। और ओ दूधमती को लादो बेला से लऽ कऽ आ मुजेलिया तकके जे दूधमती कॉरिडोर बनि जेतै ओहूके एक चरण भवन तथा शहरी कार्यालय से हमसब आगाँ बढ़ा चुकल छी। इहो एकटा बड़का उपलब्धिके रूपमे छै। कैला तऽ अपने अखन 12 बीघाके बात करू तऽ 12 बीघाके लेल प्रदेश सरकारसँ हमरा सबके 16 करोड़ रुपैआ भेटलियै। द्रुत गतिमे हमसब DPR तैयार कऽ रहल छी आ एहि सालके भीतरमे हमसब जे छै से अखन अपना सबके जनकपुरके यदि वास्तवमे जतेक तालाब अइ, पोखरि अइ, जतेक अहाँके रंगभूमि मैदान अइ, तिरहुतिया गाछी अइ, एकरा सबके फर्स्ट चरणमे जे छै से एक्टिवेशन कऽ कऽ अखन ई गन्दगी व्यवस्थापन कतऽ भऽ रहल छै? जेना अखन तऽ लैंड अपन लीज पर, जगह लीज पर भाड़ा लऽ कऽ पोखरि छै पुरान, अपनेके 5 फीट 7 फीट 8 फीट 10 फीट गहीर छै। जनकपुर धामके सब गन्दगी उठा कऽ ओहिठाम लऽ जाकऽ परम्परागत हिसाबसँ दिक्कत की भऽ रहल छै? मतलब उठि के लागि रहल छै सब? सब उठि रहल छै, 100% उठि रहल छै। अपनेके एक दिनमे 30 से 40 ट्रिप गन्दगी उठै छै, 30 से 40 ट्रिप एक दिनमे जाइ छै। पर गन्दगी तऽ देखल जा रहल छै। आब ओ एहिमे अहाँ सबके आ एकटा बात ठीक कहलियै, अहाँ सबके मीडियाकर्मी साथीके आ कनि पब्लिकके अवेयरनेस होबऽके जरूरी छै आ हुनका सबसँ हाथ जोड़िके विनम्र आग्रह। कतेक ठाम डस्टबिन राखल रहै छै, नहि, साइडमे रहै छै फेकल। डस्टबिनके तऽ बात छोड़ू, डस्टबिन छोड़ि दियौ। हम आग्रह करै छी डस्टबिन नहि चाही, ई एकटा ड्रामा मात्रे छै। अपनेके जते मेन रोडमे दुकान छै, चाय पियै छै, कप रोड पर रखै छै, फेक दै छै। हम हुनका सबसँ आग्रह, अहाँ टेलरमे जाउ, कपड़ा कटिंग करै छै, आगाँमे कपड़ा दऽ दै छै। हुनका दोकानमे जे माल अबै छै तऽ भंगा छै, कार्टून छै, पन्नी छै, बोरा छै, बाल्टीन छै। प्रत्येक सेवाग्राहीके घरमे या कंज्यूमरके घरमे बाल्टीन तऽ छै नहि। ओ अपन फोहर जमीन पर नहि राखि कऽ ट्रैक्टर पर डायरेक्ट दऽ दिअ पड़ै, से हम आग्रह करै छी। जाबै देर नगरवासी अगर जनकपुर उपमहानगरपालिका के साथ नहि देतै तऽ अहिना इंटरव्यू करैत रहब आ ओ कहैत एहिमे कोनो दुख बनतै, एहिमे कोनो दुख बनतै आ जनकपुर साफ भऽ जेतै से नहि होतै। नगरपालिका मात्रै फोर्स कुछ नहि होबऽ नहि होबऽ नहि होबऽ हम एहिमे हाथ जोड़ आग्रह करै छी एकदम। जे भी लेकिन आब रहने अवेयरनेस नहि छै। हँ। ई सबके स्वीकार करऽ पड़तै। ताहि कारण मे अवेयर प्रत्येक नहि देखल हप्ताके शुक्रवार प्रमुख जिलाधिकारी जनकपुर धाम उपमहानगरपालिका हमसब प्रत्येक कोनामे जाकऽ अवेयरनेस कार्यक्रम चलाबै छी। सवेरे 7 बजेसँ 8 बजे प्रत्येक शुक्रवार सफाइ करै छी। आब अगर नहि भरल छै तऽ एहिके लेल जागरूक अगर अहाँके वचनसँ बोलीसँ अगर नहि भऽ रहल छै, अहाँ सब सूचना निकालै छियै कि अहाँ एनाके गन्दगी नहि फेकू सड़क पर, अगर तैयो नहि भऽ रहल छै तऽ की करैके चाही? दंड कार्रवाई करैके चाही। से सब दंड कार्रवाई करऽके लेल एहन बनि चुकलै आ ओहो बात आगाँ बढ़तै। आब जे छै जरिमानामे जाय पड़तै, से जे छै प्रोसेस हमसब आगाँ बढ़ा रहल छी। तऽ ई रियलाइज तऽ अखन अपनेके भेल कि पहिले छलै कि वास्तव ओ जनकपुर सम्भव नहि छै जाहि हिसाबसँ? नहि नहि, हम अहाँके अखनो विश्वास दियाबै छी कि अखनो हम दंडा कार्रवाईके पक्षमे नहि छी, लेकिन एहन तऽ बनि गेल। लेकिन अभी जे छै से 500 से 5000 तक फाइन करैके छै। अखन छाड़ा चौपाया जे पकड़ि लेबै तऽ एक दू चौपायाके 5000 रुपैआ जे छै से दंड छै। तऽ दंडे केनाइ समस्याके समाधान नहि छै, कि दंड से बेसी अवेयरनेस केनाइ जरूरी छै। ताहिके लेल हमसब 4 बेर 5 बेर बाजारमे मार्च पास केलियै। अहाँके बुकलेट लऽ कऽ देखने हेबै कि हमसब रोडमे जुलूस केलियै, नारा केलियै, प्रत्येक घरमे जाकऽ समझेलियै। लेकिन तथापि जे छै अखनो जे छै से ओहि बातके समझऽके लेल तैयार नहि छै आ बाहरके चलि जाइ छै, फोर उठि जाइ छै, फेर तखनते घंटाके बाद ओहिठाम फोर दऽ दै छै। लेकिन जे गन्दगी करै छै हुनको पता छै ने ई बात मालूम छै। ताहि बातके हमे अवेयरनेस की चाही? अवेयरनेस ई चाही कि एते मीडियाकर्मी साथी सब छी, अपने सबके बहुत बड़का रोल हेतै। जँ अहाँ सब अगर पब्लिकके बुझाबऽमे सफल भऽ जेबै तऽ जनकपुर उपमहानगरपालिका सेहो सफल भऽ जेतै। एहिके लेल डेली मीडिया प्रिंट छै, प्रिंट मीडिया छै, अहाँके टेलीविजन मीडिया छै, सोशल मीडिया छै। बाहर जखन पर्यटक हालत केहन भऽ गेल छै ने, इस बहुत गोटेके मालूम छै कि चुरोट नहि पीबऽके चाही। डिब्बा पर देखै छियै एते एते बड़का कैंसरके फोटो छै, लेकिन ओकरा लत जे लागि गेल छै ने तैयो चुरोट ताकि दै छै। तऽ समस्या छै कि बुझैत बुझैत भोर कऽ दै छै कि अपनेसँ चौक पर पान खा लेत, बगलमे पीब कऽ दे, तकर जनकपुर धरि भोर भऽ अभी बहुत मुश्किल। लेकिन बाहरसँ जे पर्यटक सब आबै छै तऽ हुनका सबमे तऽ कतौ ने कतौ ई असर अपने ई तऽ बाते छोड़ि दियौ, पर्यटनके 3 दोबर पर्यटक जे छै से वृद्धि भऽ गेलै। जहियासँ कोविडके मारसँ अपना सब बढ़लियै देखलियै एक दिन कोनो होटल एकोटा खाली नहि छै। आ दोसर बात कथी छै कि जनकपुर धाम उपमहानगरपालिकाके ट्रैक्टर जानकी मन्दिरके भीतर कहियो प्रवेश नहि करै छै। अखन पिछला 3 महीनासँ 5 महीना भऽ गेल, विवाह पञ्चमीसँ प्रत्येक दिन 6 बजे 5:30 में हमर ट्रैक्टर भीतर पहुँच गेल अछि और सारा कंपाउंडके सफाइ हमर कर्मचारी कऽ के निकालि कऽ लऽ अबै छै। तऽ ई तऽ लॉजिक छै। फोहर छै कि फोहर तऽ होबे करतै, फोहर दिनचर्या छै। जेना हम अहाँ टॉयलेट जाइ छी, ब्रश करै छी, लैट्रिन करै छी, सब काज करै छी, खाली देखऽके समयपर सफा होबऽके चाही, समयपर होबऽ पड़लै, एहिमे सब गोटेके लागऽ पड़लै। एकटा छोटका किस्सा कहै छी, किस्सा नहि छै ई, एकटा यथार्थ बात कहै छी जे किछु दिन पहिले हम ई कहऽ चाहै छी कि जे बाहरसँ जे पर्यटक आबै छै या बाहरसँ कोइ या पहाड़के जिला सबसँ आबै छै तऽ हुनका सबके मनस्थिति केहन रहै छै से हम कहऽ चाहै छी। हमर एकटा साथी काठमाण्डूसँ आयल रहै किछु दिन पहिले, ओ कहलकै हम जानकी मन्दिर घुमबै, तऽ लऽ गेलियै घुमऽ लए पहाड़ी साथी। तऽ जानकी मन्दिर गेलै तऽ कहलकै कस्तो फोहर छै से कहलकै हमरा, ए यस्तै छ से कहिकऽ अपन छोड़ि देलियै। ताहिके बाद फेर जानकी मन्दिर दर्शन कराकऽ लऽ गेलियै फेर हुनका विवाह मण्डपमे, तऽ फेर कहै कस्तो फोहर छ यता, त्यहाँ विवाह मण्डपको छेउतिर पार्क बनाइदिए कस्तो राम्रो हुन्थ्यो। देखू ऊ जे कहि रहल छै से। तऽ हम जतऽ जतऽ लऽ गेलियै तऽ ओ सिर्फ फोहरके गन्दगीके बात मात्रै करै। ताहिके बाद राम मन्दिर लऽ गेलियै तऽ राम मन्दिरके अगाडिएमे ओ मच्छरजाली टाँगिकऽ एक गोटे सुतल रहै, गेटे मुख्य गेट जे छै तऽ ओहिके साइडेमे मच्छरजाली लागै एक गोटे सुतल रहै। तऽ ओ कहै से हे के गरेको यो से कहिकऽ, यस्तो धार्मिक पर्यटकीय क्षेत्रमा यहाँ सुतिरहेछ मान्छे, कोही यता छ कोही उ गरेको छ, यता गन्दगी छ फोहोर छ से कहै। मतलब जतऽ जतऽ गेलियै ततऽ तऽ ओ सिर्फ गन्दगीके मात्रै बात केलकै हमरासँ। तऽ हम ई अपने कहऽ चाहै छी तऽ हुनका लेकिन हम ई कहलियै यस्तै छ, हामी सुध्रेनौँ, हामी सुध्रेनौँ, ओहिके बारेमे हम की कहि सकै छी हुनका? नहि, एकटा बात बहुत बढ़िआँ प्रश्न, अहूँ जनकपुरेवासी छी, तऽ एकटा मानसिकता केहन, मतलब एकटा की सोचि कऽ जा रहल छै ओसब जनकपुरके विषयपर से आइ अपन अपन भऽ सकैए। अखन हजारो पर्यटक पहाड़सँ अबै छै, लेकिन पहिलेके सोचमे आ अखनके सोचमे बहुत फरक छै। भऽ सकैए अपनेके कोइ एक्सीडेंट छै, ओहिके लेल हमरा तर्क वितर्क नहि करऽके, लेकिन हम एकटा बात अपनेके जानकारी देबऽ चाहै छी। जानकी मन्दिरके भीतर जे अखन नगरपालिका सफाइ कऽ रहल छै तऽ जानकी मन्दिरके सम्पूर्ण दायित्व नगरपालिकाके छनि। हम अहाँसँ प्रश्न करऽ चाहै छी, जानकी मन्दिर केकरा दायित्वमे पड़ै छै? हम अहाँ नागरिको वासी छी, हमसब तऽ जबरदस्ती जे है से साफ करऽ चाहै छी तऽ सफा हुए। ओ छूट गुठी छै, नेपाल सरकारके स्वायत्त शासन छै, हुनका पास सारा साधन स्रोत छै। तऽ तऽ ओहिमे जाकऽ कए दिन उठेलियै प्रश्न। जानकी मन्दिर से तऽ एक दिन तऽ इंटरव्यू करऽ पड़लै ने। अपनेके जानकी मन्दिर एक बेर आग्रह कहलकै कि गाड़ी पठा दिअ, तऽ 5:30 बजे हमर गाड़ी ओतऽ। अहाँके प्रश्न छै कि कम से कम अपन घर तऽ सफा करू। तरू तऽ ई तऽ बेकार, अपन घर सफा, सारा काम नगरपालिके करतै, अपन जानकी मन्दिर तऽ अपना सफा करू, सेहो प्रश्न छै। अहाँ मरबाके विषयके बात केलियै, कहू तऽ हमसब रोड जानकी मन्दिरके आगाँके जे रोड छै, रघुपति से लऽ कऽ हॉस्पिटल से लऽ कऽ जनक चौक तक, से साफ करबै कि भीतरमे हम घर बाहर जेबै, सेहो बात। आ नहि हमरे सबके ड्यूटी छै तऽ हमही सब करबै, से लिख कऽ दिअ पड़ल कि अहाँके जिम्मा दऽ देली, नगरपालिकाके जिम्मा दऽ देली। कहू बोलू छै तऽ नहि लिख कऽ। जानकी मन्दिर स्वायत्त संस्था छै, ताहि दुआरे ई जबरदस्ती कोनो लादि कऽ एके आदमी करतै से नहि छै। कपूरा हम जानकी मन्दिरके दायित्व छै कि पाछाँ हटि सकै छी तऽ सेहो नहि हटि सकै छी, अपना सबगोटेके दायित्व अछि। तऽ एहिमे कॉम्बिनेशन छै कि कहीं ने कहीं कॉम्बिनेशन जतेक बढ़िआँसँ तालमेल मिलक चाही से नहि। हमरा जे बाबा आग्रह केलखिन तपेश्वर बाबा, हमरा ट्रैक्टर पठा दिअ, स्वीपर पठा दिअ, प्रत्येक दिन नियमित पठा दै छै, आ जाके देख ली। तकर ई मतलब भेलै कि अहाँके एहि बातके बोध करब छै से बात नहि छै। अखन ई सम्पूर्णमे अखन पहिलेके रोडके अखनके पोजिशन देखबै तऽ अहाँके खुद पता चलत कि कते साफ छै आ कते नहि छै। जी, आब एकटा अपने बात केलियै, ई जे गन्दगीके विषय तऽ भइए गेलै। इहो सङ्गे अपनेके एकटा बात छाड़ा चौपायाके विषयमे जे अपने कहने रहियै कि माघसँ सड़क पर जे ई बेवारिश माल जाल सब रहै छै ने, रोडके बीचेमे चलैत रहै छै, ओ सब नहि देखेतै से अपने कहने। विलम्ब किया भेलै? विलम्ब किया भेलै? निर्माण, नया निर्माण काज जे करै छै, जेना अपना सब घरवास करै छी ने, तऽ देखबै कतहु प्लास्टर बाँकी रहै छै, कतहु किछु रहै छै। 70 लाख रुपैआ अहाँके छुटियाल छलै, ओ अपूग रकम भऽ गेलै। आ 1 बीघा जमीन बहुत बड़का भऽ गेलै। आ 100 छाड़ा चौपायाके लेल थाई रूपसँ कंस्ट्रक्शनसँ घर बनलैए, तऽ पैसा अपूग भऽ गेलै। आब अहाँके बजट एतै तऽ एके बेरमे बजट लोकेट नहि कऽ सकै छी, फेर हमसब असारमे बजट लोकेट करबै। लेकिन तैयो अखन जाहि अवस्थामे छै सम्पूर्ण संरचना तैयार भऽ चुकलै। अहाँके खाता खुलै छै साउन भादो, असारके बाद साउनमे परिषद भऽ कऽ आसिन कार्तिकसँ खाता खुललै, कार्तिकसँ काम अहाँके शुरू भऽ गेलै। आ कार्तिक अगहन पुस माघ फागुन चैत बैसाख, अखन 7 महीना भेल, ओ बनि कऽ तैयार छै। किछु पैसाके घटेलै, आर्थिक रूपसँ जे चाही जतेक किछु काम होइए बाँकी भेलै, काम नमहर भेलै, कनि पैसा छोट पड़ि गेलै। तकर बावजूदो जे छै जेना अपना सब छाड़ा चौपायाके लेल पूर्ण फिनिशिंग नहि कऽ कऽ हमसब बीचेमे शुरुआत कऽ रहल छी, तऽ ओहिके लेल अखन आइस बेसी नहि। हम एतेक कहब चाहब कि 10-15 दिनके बाद ई समस्या समाधान हेतै। हँ, अहीं पढ़बै ई समस्या समाधान हेतै। आब सड़क पर नहि छाड़ा चौपाया नहि देखेतै, माल जाल नहि देखेतै, नहि देखेतै। ई एकटा नीक बात। आओर एकटा विषय छै पार्किंगके विषय, जे एकटा जनकपुर इहो समस्या जनकपुर ऑफिस आवरमे पार्किंगके विषयमे अहाँ कही तऽ सदा ट्रैफिक व्यवस्थापन करऽमे लागल छै। दुर्भाग्य कते छै कि जनकपुरके गुठीसँ भरल कोइ पार्क बनाबऽके लेल एक धूर जमीन देबऽके लेल तैयार नहि छै। अखन दशरथ मन्दिरसँ दक्षिण और दशरथ पोखरिसँ पश्चिम अहाँके 14 कट्ठा जगहमे हम पार्किंग बना रहल छी। बस स्टैंड नहि, पार्किंग, ओनली फॉर पार्किंग। जे जानकी मन्दिरके उत्तर साइडमे 4 चक्का गाड़ी सब लागल रहै छै, अस्पताल रोड, अस्पताल रोड, ओ सम्पूर्ण गाड़ी अहाँके दशरथ मन्दिरसँ पश्चिम पार्किंग कऽ कऽ अहाँ मार्केट जा सकै छी। एकटा उपाय मात्र एते चाही पूरे वर्षमे एगो पार्किंग, जे 14 कट्ठा जमीन आ आओर एगो आओर 10 कट्ठा जमीन, ओहिमे 14 24 कट्ठा 1.25 बीघामे ओ पार्किंग निर्माण ओहिठाम आरामसँ जनकपुर सबसँ भी जाम वही सड़कमे रहै छै, तऽ ओहिमे अहाँके पार्किंग निर्माण भऽ गेलै। अहाँ जाकऽ देखू मिट्टी पूरा भऽ गेलै। कते दिनमे शुरू भऽ जेतै? शुरू छै, लेकिन पार्किंग केहन रहतै? शुल्क रहतै या निःशुल्क रहतै, की रहतै? नहि, सशुल्क रहतै, किछु हल्का शुल्क राखल जेतै। शुल्क नहि रहतै तऽ छुतछारे भऽ जेतै, किछु शुल्क रहतै, ओकरा व्यवस्थापन करऽ पड़तै। ओहिठाम टॉयलेट निर्माण हेतै, अहाँके बाउंड्री रहतै। अखन माटि पूरा फिलअप भऽ गेल 100%, गाड़ी अखनो ओहिठाम लागि रहल छै, गाड़ी लागैके काम शुरू भऽ गेल छै, लेकिन मिट्टीमे तऽ गाड़ी नहि लगतै। तकर बाद अहाँके ओकरा ग्रेवल कऽ कऽ आ पूरा DPR तैयार भेल छै, आ ओहिमे जे आब रकम घटतै से एहि चालू आर्थिक वर्षमे राखि कऽ ओ पूरा तैयार करबै। अखन तत्कालके लेल 14 कट्ठा जमीनमे मिट्टीकरण करऽके काज पूरा भऽ गेल। ई समग्रमे अपनेके बात सुनलासँ ई कहि सकै छियै कि जाहि हिसाबसँ अहाँ सोचने रहियै कि 6 महीनामे ई काज कऽ लेबै, आ ओहि ठाममे पहुँचलाके बाद विभिन्न किछु भऽ सकै छै, अहाँके किछु समस्या भऽ सकै छै, या ब्यूरोक्रेट सब काज नहि केने होतै, या अपने जेना कहलियै एकटा दमकलो किनऽ जाइ छियै तऽ बहुत सारा कागज पत्र दिअ पड़ै छै, बहुत सारा प्रोसेसिंग होइ छै, ओकर ओहिमे समस्या होइ छै ने। तऽ एकटा अपेक्षा रहै जाहि हिसाबसँ अपने कहने कि 6 महीना हम ई काज कऽ लेबै, तऽ कतहु ने कतहु ओहि कुर्सीपर पहुँचलाके बाद दिक्कत महसूस कऽ रहल छी या विलम्ब खुद कऽ रहल छै? कऽ रहल नहि, नेपाल सरकारके जे कागजी घोड़ाके जे कानून छै ने, ओ अहाँके विकास करऽके वातावरण छै। एहिठाम खरीदके जे 3टा प्रक्रिया छै, अहाँ टेंडर करू, तकर बाद अहाँ उपभोक्ता समितिसँ काज करू, कोटेशन करू, ताहिमे बहुत लेंदी प्रोसेस छै। ब्यूरोक्रेट साथी सब सेहो अवरोध करै छै। ई अहाँ मात्र जनकपुर धाम उप महानगरपालिकाके नहि कि 18टा पालिकाके, हम प्रत्येक 753 पालिकाके बारेमे बताबऽ चाहब कि बहुत परेशान छै। अहाँके बीचेमे जे छै से प्रमुख प्रशासकीय सरुआ भऽ जेनाइ, कर्मचारी सब जे छै से स्थानीय कर्मचारीके सरुआ नहि होनाइ, प्रदेश सरकार निजामती कर्मचारी कानून नहि बना देनाइ, अपनेके कुंडली मारिके बैठ गेल छै कर्मचारी सब, खास कऽ प्राविधिक सब, ओकर सरुआ नहि होइ छै। आ प्रमुख प्रशासकीय केन्द्रसँ सरुआ भऽ जाइ छै, जे काम करऽवला आदमी छै तकरासँ खाता नहि चलै छै, आ जे नीचा तहके कर्मचारी छै ओकरा कहियो सरुए नहि होइ छै। तऽ प्रदेश सरकार कानून नहि बना देनाइ, संघीय कानून जे छै से एखन तक सेनावली नहि बना देनाइ, एकटा बात अहाँ केलियै बड़का काज भेल। आब बताउ कि जनकपुर धाम उप महानगरपालिकामे कितना काट भऽ रहल छै, देशके एखन आर्थिक मन्दिरसँ गुजरि रहल छै, 17टा पालिका अहाँ समयसँ पहिले क्लियर कऽ देने रहियै, कऽ देलियै ने, किता काट भऽ रहल छै 6 महीना, करोड़ रुपया खर्चा भऽ गेलै देशके, देशके, लेकिन किता काट नहि भऽ रहल छै। लेकिन जनकपुर उप महानगरपालिकामे 6 महीनासँ किता काट भऽ रहल छै। हमसब निर्णय कऽ कऽ पठा कऽ जनकपुर उप महानगरपालिका पिछला 6 महीनासँ किता काट भऽ रहल छै। निर्णय तऽ केलियै, लेकिन सरकार जे अखन संघीय सरकार फेर एकटा निर्णय कऽ देलकै आब किता काट शुरू करि कऽ, सेहो लागू कहाँ केलकै, एलियै तऽ नहि ने, ओ केन्द्रेमे छै तऽ पत्र तऽ आबऽ पड़लै, अहाँ नापीमे बुझि लियौ। लेकिन हमर तऽ 6 महीनासँ किता काट भए रहल छै, हमर तऽ नहि रुकलै। पहिलका निर्देशन रहै ओहि अनुसार नहि, हमसब तऽ वर्गीकरण कऽ कऽ, वर्गीकरण उएह कहलियै, वर्गीकरण कऽ कऽ गैर कृषि क्षेत्र आओर कृषि क्षेत्र वर्गीकरण कऽ कऽ 17टा नगरपालिका नहि कऽ रहल छै, लेकिन 18मा नगरपालिका जनकपुर धाम कऽ रहल छै। एकदम हमसब सफल छी काम करब। आब अन्त अन्देशी लेल छी, एकटा समस्या ई देखल जाइ छै जनकपुर धाममे जे अपने कहलियै गन्दगीके विषय तऽ स्वाभाविक छै, सबके इएह चाहै छै कमसँ कम अपनेके कार्यकालमे जनकपुर सफा भऽ जाय, सब चाहै छै सफा भऽ जाय, सुन्दर लगे। आग्रह करी जनकपुर सुन्दर बनाबऽके लेल जी मात्र जनकपुर धाम उप महानगरपालिकासँ नहि, हम जे 1 वर्ष रहि कऽ जितलाके बाद कहलियै की अहाँ महसूस केलियै, जब तक मीडियाकर्मी या एहिठामके स्थानीय व्यक्ति हमरा सबके सहयोग नहि करतै तऽ अहाँके की छै, कतहु मोहल्लामे कतहु अहाँ बनाबऽ जाउ तऽ कहै छै हमरा एरियामे नहि काम तऽ होइ, लेकिन पड़ोसियाके घरमे हमरा घरमे। ई बहुत बड़का चैलेंजके विषय छै। कोनो विवाद नहि छै, 12 बीघा अखन तक खासे विवाद नहि छै। हमसब केन्द्रीय ओतऽ के स्थानीय वासी छै हुनका सबके विश्वास हुनके सबके हमसब 5 चरणमे बैठक केने छी। अभी ओहूमे अहाँके लगभग 75% लोक हमरा सबके साथ छै, 10-20% तऽ सिर्फ दिक्कत छै, की करब। अब भानुओ चौक पर गेली तऽ ओहो अहाँके 10% बेसी। अखनका जनकपुरके अवस्था एहन छै कि जे गलीमे जे सब रहै छै तऽ ओ सब की करै छै, अपन घरके जे गन्दगी रहै छै ने तऽ पड़ोसिया दिस देखलक, पड़ोसियामे केकर जमीन खाली छै, खाली छै, तऽ ओतऽ जाकऽ हम फेकै छी। ओ प्रैक्टिकल सब वएह करै छै, सबको इएह बात करै छै कि हम कतऽ खाली छी ओतऽ जाकऽ ओहि खालीके नजीक हुनकर घर छै आ ओहिठामके फोर काल्हि झिंगा माछी ओहिठामके फेर नजीकमे तऽ हुनके घर की करतै ओ, कैलाकि ओतऽ ट्रैक्टर नहि, अपने कहलियै कि ट्रैक्टर ओना खरीद भऽ रहल छै। अखन अपनेके बाजार एरियाके प्रत्येक रोडमे प्रत्येक दिन जाइ छै, फोरो 2 किसिमके होइ छै, ठोस फोर नहि मुख्य शहरमे मात्रै जा रहल छै, नहि जाइ छै अपनेके वार्डमे, प्रत्येक वार्डमे एक दिन अल्टरनेट पर ट्रैक्टर जेबे करै छै, प्रत्येक वार्डके बात हम करै छी। लेकिन अखन अपन ग्रामीण जनकपुरके शहर एरिया बाहरके ठाम देखबै तऽ ठाम ठाममे जतऽ जतऽ अपने खाली जमीन भेटत ओतऽ गन्दगी भेटत, तऽ ओ भेटत नहि, ओ अहाँके गाँव घरमे तऽ फोरे नहि भेटत। गाँव घरके बात नहि, जनकपुरके शहर एरिया कनिकी भीतर गेलाके बाद, कनि भीतर गेलाके बाद यदि फोर भेटै छै तऽ ओहिमे तऽ कहली नहि, अखन जब तक एहि पी पी मॉडलमे लऽ जाकऽ आ अगाडि जे छै से बढ़ब, एखन हमसब ओहि चीजके तैयारी कऽ लेने छी, कानून पास भऽ चुकल छै आ एहिपर आइ बहुते बात केली, ताहि दुआरे ई बात जे छै ने मुख्य बात छै, मुख्य बात एकदम छै, मुख्य बात छै। लेकिन अहाँके एकटा सहयोग ओहिमे कथी चाही, जतऽ निर्माण जब तक देखियौ फोर कलेक्शन एकटा पार्ट छै, लेकिन फोर विसर्जन एकटा पार्ट छै, जब तक विसर्जन पर अपना सब सफल नहि भेल तैयो कहियो फोर समस्या समाधान नहि होतै, ताहि दुआरे विसर्जनके पार्टमे फेर सब गोटेसँ सहयोगके आवश्यक छै। जी जी, बहुत बहुत धन्यवाद। ल, बहुत बहुत धन्यवाद। दर्शकबिंद ओ छलथि जनकपुर धामके मेयर मनोज कुमार शाह, हुनकासँ बात करै छलियै कि जनकपुर धाममे जे एकटा शालिक निर्माणके बात शुरू भेलै भानु चौक पर, ओतऽ भानु भक्त आचार्यके शालिक राखैके बात भेलै तऽ जे विवाद सिर्जना कयल गेलै आ ओतऽ जे मधेश विद्रोहके पहिल शहीद रमेश महतोके शालिक राखऽ पड़तै से कहि कऽ मधेशके जे दल सब ओहिसँ विरोध शुरू केलकै। यद्यपि ओसब अखन आन्दोलन या कहीं ओसब जे संघर्षके कार्यक्रम छलै ओ स्थगित कऽ कऽ अखन वार्ताके चरणमे ओसब जा रहल छै, समस्याके समाधान भऽ जेतै से आशा करी। आ दोसर बात जे जनकपुर धामके गन्दगी व्यवस्थापनके बात छलै, जेना मेयर साहेब कहि रहल छलै कि गन्दगी व्यवस्थापनमे किछु कमी बाँकी छै, ओ स्वीकार केलखिन, लेकिन इहो समस्याके समाधान जल्दी हमसब कऽ लेबै से हुनकर एकटा प्रतिबद्धता छलै। बेस तऽ नमस्कार।